एक दैबा हो दैबा केहन कलंकनी भऽ गेलै से नहि जानि चारि अरे आब मुंह बंद करू ना पाँच भऽ गेल उठ प्रणाम गे लाली एने सुन की बैठ कहै छु देखी जाहि टाइममे तोरा हम बियाह केलियौ ओहि टाइममे मेहमानमा कते नीक रहथिन आँय नहि पीबै खाइ छलखिन नहि एकदम से कते नीक रहै छै आब आगू पर आबि कऽ पता नहि कोन संगतमे पड़ि कऽ आ तऽ पीबा खाए लगलखिन आब दूगो बाते कहै छथिन तब ओहिके लऽ कऽ जे तू नैहरामे अगड़े लेलिहन नैहरा जाबि गेलही नीक काम लगै छौ सब लोक जे छै से दूर दूर कर रहल छै से तोरा जहर पता मारू छौ खा के ओतऽ मरि जबौ दशा करै छौ मरि जबौ तऽ नीक लगतौ देखी जब तोरा हम समझाबै छौ तब एहने नुनगर बात बोल दै धन सम्पत्ति के नाम लै छै ने तऽ देह में आग लगैया बियाह भेल रहै तऽ धन सम्पत्ति तऽ रहबे करै लेकिन सब पी पी गेलै बेच बेच के आब की करबी दाइ फेर जे छै से अगर भगवान ओतबे ताकथिन नहि तऽ इतना फेर कर्जा उठा लेले छी गाँव के जे लोग के दूरा पर जाइ छी लोग चाय पियला हाल खबर पूछला ओकरा दुआरी पर 4 बजे भोरे से तगादा वाला पहुंचित रहे दाइ समझा बुझा कऽ कहिये जे पर परदेश चलि जेथिन आब एना कऽ कऽ जे रहबी की करबै एक दिना कहै छै सुख भेलै तऽ एक दिना दुख होइ छै सुख दुख दुनू भाई होइ छै एगो बाते बेटी के बहुत हमर कठिन दिमाग से काज बर्दाश्त नहीं करै छु मैं देखी कथी सुन कथी ने। हे, की भेलै की भेलै हमर दिमाग काज नहीं करै छै कहलहुँ कि जे सब कहै छै जे की कारणसँ बेटीके एतै रखने छियै बियाह भेल तऽ ताहि टाइममे तुरन्त बियाह भेल आ तुरन्त दुरागमन आ ओहि दिनसँ कहियो बेटी अहाँके एतऽ अयबे नहि करै छलै आब की कारणसँ आइ जे आइ 6 महीना साल भरिसँ बेटीके रखने छियै आखिर कुछो तऽ बात छै सब दूर दूर कहै छै उएह कहलियै जे दाइके की करबी ले आ मेहमानमे आगू पर आबि कऽ कनि पियऽ खाए लगलखिन तऽ एगो बात बर्दाश्त कऽ कऽ जो तू रह एहन ससुरारिमे ओहन पिए खाय ले नहि लगलै माय मतलब घिना देने छै मार दंगा करै छी से करै छी पी खा के कर्जा कऽ नेने छी भर गाँव के ओतबे नहि जमीन जथा सब बेच ले की चाहै छह तू हम हमर दिमाग काज नहि करै छौ बाबू हम एतऽ चलि एली जान अपन बचा के कैसे उ कऽ के कि हम एतऽ एलियै तऽ कोनो एक तऽ निदान देखे नहि सुनै आबि में तऽ गे दाइ जे कहै छी से तऽ ठीके कहै छी देखे सुनै में बड़ नीक रहै आ ओहि टाइम में ठीके कहै जहिया जे फलनान होय लागल हन छेका छेकी तहिया कहै छलै मंगला गे माय गे हमरा बाबू नहि हमरा पसंद छौ गेला लड़का हमरा गेला के बादो सब किछु नीक रहै 2-3 महीना ठीक रहै कहियो कहलियो किछो तू तऽ की भेलै गेलू कथी दू के बेर महाभारत भऽ रहलै रे महाभारत की हेतै जे तू बात बाजै छली ने शुरू में तोहर बात कटलियो आइए खत्ता खा रहल छी वएह मेहमानमे के बात होइ छलै अखनी आ माय गेल के छलियै कहना ने में तऽ सब कि दूर। जे दुख दै छौ कुछो करै छौ दशा करै छौ तऽ चलि जो ओतै चलि जो तऽ ओतऽ किया जेबो मर जेबो हर जेबो कैला जेतै ओतऽ कैला जेतै ओहि समय में कहलियौ छल जे हमरा ओ लड़का नहीं पसंद है तोरा ने कहने छलियै कहले नहीं जब करबै तकरे से करबै तऽ आब कथी होइ है आब कथी होइ है हे आँय? तऽ ओहि समय में लड़का खराब छलै हमरा नहि आँय? पसंद छल लड़का हमरा एकटा बात कह अगल बगल से हमरा भनक लगल छल कि एक नंबर के लड़का पियक्कर है पियक्कर। बेवड़ा है नशेबाज है दारूबाज है गजेबाज है नहीं तोरा आँय? जे कहलको गलत कहलको आइ केना सही भेल आँय? कहले ने बसे ला जा जहाँ ने बेटी के बसे ला किया ने जाए देखी तू किया जे ने सासु एना दादा कहै चारि छी, चोरी के मारि मारे देखे सुने में कोनो गलत छलै आइ देखे सुने में तऽ केहन गोर बुर्रा देखे से केहन जुल्फी वाला आ केहन घर दुआर सब छै बैगन छलै आब एकटा कह- देखिए ऊपर में तऽ नीक रह तोर में की जाने गेलै पिलुआ हाँ। पकड़ने छै पिलुआ आ पकड़ तोरा एखन बियाह करा दे आ काल्हि भऽ कऽ यदि मानि कऽ चली तू ओहने भऽ जेबही किया ओहन भऽ आँय? जेबै लोग के हाव भाव से नहीं पता चले कि के इंसान केहन है नहीं भर है गाँव आँय? के- भर गाँव के ऊपर कर्जा से लेने देख कऽ छी। पता चलै छै तऽ की करबी बता आब कोनो की करबी कर्जा वाला देना कहैत रहै छी कि सार भेटतै तऽ ओकरा खत्मे कऽ देबै बुझी ई पहिले कह सोना चांदी छै जे ओकरा तोड़ि कऽ फेर से गढ़ा कऽ पेन्हा देबही तऽ हमरा ई आइ केना केना करै जहर छै दऽ से? देना जहर दऽ दे जे हमरा से जहर किया देबोगे सब चीज के व्यवस्था छै ना आँय सब चीज के व्यवस्था छै? व्यवस्था भैया कथी छै कथी व्यवस्था? तऽ नहि गेलियो ककरो लाके की व्यवस्था जहर दऽ कऽ मारि देबै मारि देबै जहर दऽ कऽ हम एतऽ जहर नहि दऽ कऽ रखिए अइलियो कि ताकि कोनो चीज के निदान तो गए तू चिंता नहीं कर तू चिंता रे नहीं बौआ कर रे, एम्हर आ, एम्हर अपने जे गलती हेबाक छलै से एम्हर सुन ना कह ना की अब देखी बौआ यदि एहिठाम किछु कऽ लेतौ ने तऽ जिंदगी भरके लेल सब आदमीके फँसरी लागि जेतौ कोनो व्यवस्था तऽ करऽ पड़तै ने तो व्यवस्था करबा ह की जे सेनो लगेन है ओकरा मांग धू के दोसर लड़का से बियाह करा दह इहे ना हम कहबा और कथी कहबा हम तऽ कहै छियौ कि हँ, ई ओहि घर जेतै नहि आ मानि कऽ चल जेबे करतै आ मारिए दै ओहीसँ ने भागि कऽ एलैए एकर कतहु जे छै से दोसरे बियाह करा दै छै फेर दोसर बियाह कथी ला करबह हँ एकटा बियाह केबे केलका फेर दोबारा बियाह करबह एकटा से तऽ मारि पीट खाइए रहल है दिन राति गंजन भइए रहल है नहीं तऽ आब आब सब चीज सोचि कऽ से ने नहि करबै। होइ है जकरा एकटा से ने सुख नहि होइ है तकरा चारि गो से कहियो नहि सुख होइ है एकटा कलम एकटा के से बात लिखले छै नहि ने है। बाबू वहाँ हमरा नसीब में लिखे ई मर्दवा तऽ सखिया गेलै हन ई दोसर बियाह कराबे के फिर कार में एका रहे दा एते रहते एते रहते। दूटा एकटा बेटा बाड़ी रहितियो तऽ नहीं रखते हो तू। नहीं आता तो बाड़ी में घर बना देबी। आ जो अंदर जो, जो अंदर जो। दाइ गे दाइ, चल। चल तू कहाँ चल, ओहि समय तो छमर छमर करी कि काल्हि बियाह होता बियाह हो। रे हम गर्दन में जानै फांस लगा छलियै, देली हम ना। जानै छलियै रे छोरा। गर्दन में फांस लगा दिली, ओकर लाइफ खराब कर देली तू जिंदगी। आइ कुमार रहिते तऽ ये, केटा लड़का भेट जेतै, केटा बेसी बियाह भऽ एकरे जेतै। इच्छा छलैया। आइ कुमार रहिते तऽ कते बियाह शादी हो जेतै ओकरा। बौआ एते हल्ला नहि कर, टोला मोहल्ला के लोक सुनतौ तऽ ओहिना जे छै से दूर दूर करबे करै छै, ओहिना आओर जे छै से नाक टीक कटले छै आओर कटि जेतौ। कहलियौ की कटल बाप बूढ़ छौ ओते तऽ नहि बुझै छै, तू अपने ओहि बेर हमे आर देख सुनि कऽ कैलियै तऽ ई हाल भेलै, तऽ तऽ अपने सब ठीके बात हम नहि कहै छौ। करबी, हम शादी बियाह नहि करबी, रहते अपने एते। बौआ तू जे कहली बाड़ी में घर बना देबै, ओतऽ जे बहिन के रखबी तऽ आओर कलंक के घर होतौ। अथी कुछो नहि होतै कलंक के ए घर। बौआ बात मान। मैं ठीक कहि रहल छु, बुझली ना? कतौ देखी कते एगो दिन कोनो। रखबही? हौ जकरा एगो से सुख नहि भेलै, अच्छा, तू- 10 गो सिया करतै तऽ नहीं, सुख नहीं, होतै। तू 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 शांत रह, बुझलियै? हम कोनो जोगाड़ लगबै छी, बुझली ना? अहाँ बुते नहि हैत, एक बेर जोगाड़ लगले से ई मातम होइ छै। तऽ बौआ, सब बेर वएह गलती हेतै। चुप, अहाँ बुते नहि हैत, जे करतै तू सब। सब हमर दिमाग खराब कर, तोरा सबके जे करे के जे कर, लेकिन हम ई समय नहि सुन करब। ने, तू देखिए बुझली कतौ ने? जो। हम कतऽ जायब? बाप रे बाप, हमरा की अथी भरे जा देखियौ ग माल जाल के हम समझाबै छियै दाइ के। शिव मैया लिखल। ओ घंटी काका के गोर लगै छियै। आ की हाल चाल बुआ? बढ़िया बढ़िया, अपन कह। अपनो सब ठीके ठाक छै। हम्म। हाँ, कतऽ जाइ छला एम्हर? बस यानी घूमे फिरे जा रहल छै। की घूमे फिरे लए जाइ छ? की कहबह, हमरा तऽ बुझक जे बड़का पहाड़ टूटि गेल अछि, देह पर पड़ि गेल अछि, आब की करब, धो रहल छी। हाँ हाँ, ई हमरा पता है, बुझल हा, लेकिन टेंशन नहीं ला, बुझल हा, सब भगवान ठीक कऽ तोरा देते। बुझल छ? केना नहीं बुझल रहते हो, तोरा घर में की की होय हा सब हमरा पता है, बुझला, सब जानकारी रखे छियै, लेकिन टेंशन नहीं ला, आइ नहीं काल्हि भगवान ठीके करता, बुझलक? ए बौआ, बड़ा धूमधाम से बियाह केलियै। से तऽ हमरा मालूम है। लड़का के संबंध में जे सब हमरा कहलक, कहलक बड़ चिकन लड़का छै। की पता छलै हँ जे किछु दिन के बाद जे छै से ओ पियक्कर भऽ जेतै, एहि ढंग के भऽ जेतै, मारतै पीटतै। केहन लड़का छलै, लेकिन हम कहि नहि पाबै छलियै, कहितियै तऽ विश्वास नहि करता रहए। गे बौआ, तोरा पहिने से पता छलो हँ? हाँ। हमरो बेटा कहै छल। बताबऽ, हाँ। ओकरा ओकरो लेकिन पता हम है। जे देखलियै ने ओकरा सम्पै, हाँ। लड़का देखऽ मे एक सुन्दर, हँ, तऽ कहलियै दुनू के जोड़ी जे छै से बड़ चिकन। आब तऽ से भऽ गेलौ ये, सब दिन घर मे काँय किछु होइ छै, बुझलियै? काँय किछु होइए। आँय, नहि हेतै। अखन तक तऽ लोक सब जे छै से कहबे करैया, की भेलौ बेटी एहिठाम किया छ बैसल, अखन तऽ कहैया। ओकरा बाद जे है से बहुत तरह के ऐप सेहो लगायत, तें चिंता में छी सब दिन। अच्छा टेंशन नहीं ला, बुझल है? हाँ। चिंता नहीं कर, हाँ बुझलक? चिंता नहीं एक ने एक दिन ठीक होबे करत। शादी बियाह कऽ दिहक, ओहन अथी हो दिक्कत हो जाता। के करते, के करते बियाह? ओ करे वाला के कमी है, के करबे करते करते कोई ने कोई, बियाह? बुझलक? कहते जे कोन कारण से भागि कऽ जे छै से सासुर से चलि एलै, कारण ओ तारण। दुख थोड़े बुझतै। जे समझदार लड़का होता हाँ। आ ई बुझत होते, उ करबे टा करता। भगवान करा बुझल जे हा? एहन दिन हमरा कहना आबि नहि, जाय। कहना नहि, बुझल हा? भगवान होबे करा करतै। एहन दिन आबि जाय हमरा। आ जे नहि ओकरा कहना कतौ- काका, तू कतौ कहने कोइ छौ तऽ लड़का हमरा ओकरा- केना दिन होइ है, कोइ लड़का ओकरा हाथ पकड़ि ले, पकड़बे करतै, बुझल हा? जा जा। जाइ छियै लेकिन टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै, कहै जाइ छै अबै लए। काकी कतऽ हन हने जाइ छथिन, सुनत ना? की जा सुनबो ना कोनो करै कामे से नहि जा रहल छै, की कहै छै बोलू ने। काम से जाइ छथिन तऽ हमहूँ तऽ कामे से ने टोकलियै ना, से कहत पहिले कथी? पहिले। कोन काम यऽ? काम ई केकरो छै। शादी विवाह छै अंगना में की? शादी विवाह नहि छै काकी, शादी विवाह तऽ हेतै 1 साल के बाद। कथी लए टोकलियै? अभी नहि छै शादी विवाह लए लोक टोकै छै, आन चीज लए नहि लोक टोकै बोलू ने छै। जल्दी, अखन हमरा बातो करे के मन नहि यऽ हमरा। बाप रे बाप, कैला हिनका रहतन बात करे के मन? बेटी के जे देखथुन ई बैठेने छथिन से नीक काम करै छथिन, से पहिले कहत। हमरो बेटी कहै छै जे हम एनाहिते रहबो। ओ बुझलखिन? यानी कि हमर बेटी बैठल छै हाँ। आ जोड़ चित के खिबै छै, हम हमरा करेजे ने फटै छै, अहाँके केला दूप दालि के करेजा फटै हमरा या? दूध दालि के करेजा नहि फटैया, हमरा किया करेजा फाटत? लेकिन गाँव घर में जे एक गोरा करै छै तऽ दोसर हमरो बेटी कहै तऽ छै, से हमरो अहाँ घरवला के अपना छोड़ि देबौ। बेटी के अहाँ समझाइयो, अहाँके बुझलखिन? बेटी घरवला के छोड़ि देत कि ओना ही रहत कि की हैत कि उड़ेर जायत, से हमरा नहि कहू। उड़ल छनि हिनकर लबर बेटी, कहै छथिन दोसर आदमी के लबर सट की कहाँ के रहितन, आर मशीन देखा फाड़ऽ लग। लाली हाँ। की ठीक छी? हाँ ठीके छी। और सब परेशानी में जेना बुझा रहल छी। परेशानी में तऽ छिते छी, तोरा तऽ बुझले छौ कते धूमधाम से हमर बाबू हमर बियाह कलकै, हमरा तऽ सब पता है एहि वएह गाँवमे- टाइम से पता छलै एहि गाँवमे ककरो घरवाला कोनो लड़कीके घरवाला हमरा जकाँ नहि एते सुन्दर एते जमींदार रहै लेकिन खाय पियैके चक्करमे संगतके चक्करमे कर्जामे डूबि गेलै दारू तारी पियै छै मारै हमरा पीटै ई सब बात पता रहै घंटी काका के हम नहि कहि पेलियै कि एहन पिबक्कर ओहन ओना कहिते कि कलुआ अपना मन से कहै है आ कथी नाम है मंगलो के पता छलै आब एतऽ छियै तऽ कते दिन रहबै देखिन हमरा किछो समझमे नहि अबैए बाबू कहै छै बेरी बेरी कि दोसर बियाह कऽ ले लड़कीके बेरी बेरी बियाह करना ठीक बात तऽ टेंशन कैला लै छै आँय एहि लए कनतै नहि कान कानूनी मतलब नसीबे ए फूटि काने देखी की कहियो हम तोरा तू काने छी न तऽ हमरो आत्मा कल्पे लगे है बुझली देखल नहि जाए है ठीक है ठीक है नहीं तऽ झूठे वाला बात देखी तोरा से कान नहि बुझलही सुन तोरा से हम तू जे कुमार छली तभिए से हम प्यार करै छलियै बुझलियै लेकिन तोहर भाय जे मंगला हन ओकरा डर से हम नहि कहै लए चाहै छलियै आ जेना पहिले करै छलियै प्यार ओनाहिते अखनो करै छियौ आब तऽ किछो नहि भऽ सकै किछो केना नहि तऽ अगर तू तैयार होबी ना तऽ हम शादी करै लए तैयार छी ताहि दुआरे देखिए हमरा 32 बरस भऽ गेलै तैयो हम कुमारे छी अभी तक बियाह केलिए हमरे इंतजार में तोरे इंतजार में संजोग से तऽ देखी जेना भऽ गेलो अगर तोरा बिहार रहि अगर नहीं ससुरारे रहती तऽ हम जिंदगी भर कुमारे रहि सकै छलियै बुझलियै देखी तोरा हम समझ ही नहीं पैलियो रे कालू रे तो हम तोरे से बियाह करती तऽ कोन देर भऽ रहल है अखनो अगर तू चाहबी ना अगर माय बाप के भाई के समझा देबी तऽ हम बियाह कऽ सकै छी। हम केना करब? हमरा डर होया तोरा भाइये से कक्का से तऽ बतियलियै हन बड़ नीक कक्को कहै कि बियाह हम करबेबे लेकिन हमरा कक्का के डर से हम कहि नहि पेलियै तऽ धीरज ओना देलियै कि ठीक रह होबे करतै आइ निकाल शादी सुन तू हमरा माय के नहि तऽ बाबू के तऽ भैया के हिम्मत बान्ह के ककरो से गप करिए की तू तैयार छी शादी करै लए की करबै कतौ तऽ थांगी धरही पड़तै तब ठीक हम कहब तू जो आ टेंशन नहि ले ठीक छै देखै छियै मौसरी उखाड़लक कि नहि कहियौ बौआ यौ हाँ अहीँके खोजै छली हमरा बुझलियै खोजै छली? हँ खोजै कोनो काम छली है हमरा से तऽ काम नहि हैत तऽ बिना कामसँ खोजबै से कहू पहिले अहाँ बात बुझैवला छियै लेकिन अहाँके माँ नहि बात बुझैवला छथिन बुझलियै बहिनके जे बैठल अछि से कहू आब हमरो बेटी कहै छै जे हमहूँ ओनाहिते आबि कऽ बैठबो अहू साके हमहूँ छोड़ि देबो आ तहन हम बैठबो कहू अहाँ जे गाँव घरमे नीक बात भेलै आ से जे कहली हन अहाँ माँके जे दोसर बियाह कऽ देथुन ताहि खातिर जे काकी जे हमरा से लड़ाई केलखिन हँ, से सही की अहाँके कहू? कहलक लड़ाई बुझलियै? नहि केलक अहाँके मारी तऽ तब ठीक रही किया कथी के आँय ये? मारत यौ? तऽ हम छोड़ि अपना देतियै दरवाजा पर अहाँके? अपना बहिन के रखने छी तऽ अहाँ सबके अपना केला फटै है दरवाजा- तऽ दरवाजा केला पर फटै है केला- मार आँय? मोटी, मार बाबा बना कऽ रखबै। हाँ रखबै हमर बहिन है जिंदगी भर रहतै जिंदगी जीना भर माना हमरा रहतै। घरे पर होतै हाँ, तऽ गाँव आँय? घरमे बड़ नीक लोक कहतै मंगला के नीक किया बड़ नहि लगतै? भार बाबा बनल छै हाँ, रहतै। अपने से कऽ लिअ ना अपन कमा के खिबै छियै ककरो दोसर के थोड़ी कमा के खइयै ओकरे अपने आँय? बियाह कऽ लिअ ना तऽ ओ नीक रहत। अपने कथी के तऽ अहाँ कथी लेते गिरथाइन बने गिरथाइन कथी ले गिरथाइन बने बनबै ने गिरथाइन, अपने जब आँय? करते भाई बहन में बियाह करते संस्कार ही ने, भाई बहन में संस्कार बियाह ही नहीं करते छै तऽ भाई बहन बाप रे में बहिन के रखने छियै दरवाजा पर बहिन के रखने छियै हमरा हिम्मत है तऽ हम रखने छियै आँय? एहन अहीं के हिम्मत है। ओते उपाय है ओते उपाय है तऽ रखने छियै बेटी के औकात अहाँके औकात है तऽ रख लिअ मंगा लिअ बेटी हम सब ओहन नहि राखब हम सब बियाह कऽ कऽ अपना घर रहतै इज्जत प्रतिष्ठा वाला लोक छै हमरा सबके इज्जत प्रतिष्ठा आब ओहन भऽ गेलै ओहन पियक्कर जमाय भऽ गेलै ओहन पियक्कर मेहमान भऽ गेलै तऽ कथी करतै ओकरा तऽ आँय? रहतै तऽ किया दोसर बियाह कऽ दियौ किया दोसर बियाह हमरा खानदान में परंपरा में नहीं है दोसर से करे के बहिन रह दोसर संगे उड़हर जाता दोसर से करे के नहीं है परंपरा हमरा बहिन खानदान में उड़हर जा दोसर साथे तऽ नीक लागत उड़हरतै किया? उड़हरतै किया? कुल पगड़ी डोमा घर के दऽ एतै। उड़रे के रहितै तऽ कुमारे में उड़हरि गा रहितै। अच्छा आब नहि उड़लत अहाँ ओकरा थप्पा देने छियै ने? हाँ रहतै बैठ के आराम से बैठ खेतै के आराम से बाप रे देखत बाप लोक गाँव घर के लोक सब में देखल नहि जाय कोनो दूरा देखल दरवाजा जाइ पर छै, बेटी दूरा बहिन सब रहतै तऽ दरवाजा बाप पर। रे ने, जब जा खाना बेटी मांगे ला के जाय बैठौतै तऽ ककरो देखल जेतै लोक कहबे करत हम घर बनेबै, एते पर रखबै, बस एबै। घर जमैया रखबै। घर वाली आत कि नहि आ जखन टेन में हैत तखन ठोठरी पकड़ि कऽ भगा देबै हाँ, जहिया होतै तहिया देखल जेतै, जा। जहिया तखन गिरथान बनै छै फेर हमर बेटी बात समझै छै तऽ हम की करियै से नहि जानि आँय कतऽ चलि गेली रे दीप ने से लए आँय उमर टोल पर घूमे तोरा मना करी रहे टोल पर जाइ छै घुमै लए कहली रहे जे घर में रहल घर के काम काज देख तऽ भरि ठेहुन अंगना में घर में लागल छै तू जाइ छी घरे घरे घुमै लए माय के तो किया रही छै ई सब करैत हम कऽ लेती रह दे कऽ लेतियै रहे कऽ लेतियै रहे आँय हम कऽ लेती केना एना करैते करैत कते दिन तू अथी रहबी नैहरा में केना दिन गुजर जेतै बता अखनी जे छै भाई कुमार छौ आ भाई के जब शादी विवाह भऽ जेतै तब भौजाइ रहतौ तब तोरा बास हेतौ एतबे बोझ छियौ तोरा सबके तऽ कतौ हमरा अब लूले लांगर के हाथ धरा दे की करबो हाँ तोरा ला कोई बेटा वाला छै बेटा जन्मा के रोड पर रखने छै जे अयतो आ तोरा झट से ना सिनूर दो तऽ बियाह भऽ जेतौ के तोरा से बियाह करतौ गे कलंखनी आँय ई जे डिहबारनी भेल छै नैहरा ओगारने छै से के करतै बता एगो बात कहियो भैया बाबू नहि छै ने नहि नहि छौ कथी कहबी तू हमरा कहली कि मेहमान फोन केलको रहे ना तऽ साउस फोन केलको रहे कोनो नहि कहब बियाहके बात कहले तऽ कहै छियै ओ भैयाके दोस्त कलुआ नहि छै से भेंट भेल छलै हमरा भेंट भेल छलो तऽ की तऽ वएह हाल खबर पुछलियै तऽ बतेलियै यऽ तऽ कहै छै कि जे की कहै छै? हम तोरा बियाह से पहिने से तोरा चाहै छियौ तोरे चलते बियाह हुआ अखन तक नहि केलियै हँ तऽ की नहि केलकै हन तऽ ओ करबे करतै तऽ ओकर तू जे छै से गारंटी लेने छी ओकरा गेली रहए ओकरे अंगना गेली रहए भेव बटा लै लए रास्तामे भेंट भेल छलै ओ हमरा कहै छलियै कि अगर तोरा दिक्कत नहि लागे तऽ हम तोहर हाथ थामा लए तैयार छी तऽ तू की कहली हम कहलियै हमरा भैया से हमरा बाबू से चाहे हमरा माय से बात करे पड़तै तऽ ओ कहै छै हमरा डर होइए यार ने तोरो मन छौ ओकरा से बियाह करे के हम तो जे कहै छी बेरी बेरी हौ दैबा हौ दैबा गे ओतेक सुन्दर जे छै से जमिया हमर छलै से तोरा नहि छौ पसन्द आँय आब के नहि पिया खाए लगलै इएह ने आ तब जे छै संस्कारी के लोठा देखी तऽ ओकरा जे छै से मुँह ने कान छै बीचमे दोकान तू ओकरा से बियाह करमे गे जहू घरमे तू रहबी तऽ दिया नहि तू बरबही आ तोरा जे छै से खोते ओकरा कहते जे ओकर मतारी कोई एतै तऽ बेटा कहते जे कहाँ छै तऽ तूहे ओकरा नजर में भी सुन ने। ओ जैतै ई जोतो घर में अन्हार कऽ के रहतै बैठल तऽ ई जोते से तऽ हमरा बियाह कऽ देले लेकिन जिंदगी तऽ हमर अन्हार भइए गेलै भऽ सकै छै अन्हारे से कऽ दै जे ई जिंदगी हमर इजोत भऽ चुप जे बजले से बजले एक बेर नहि एते बात जे भाय सुनतो तऽ काटि कऽ राखि जाय देतौ नहि तऽ रह दे हमरा ही ना रह दे आज के बाद बियाह शादी के बात नहीं करी हमरा लग देख केहन हमर बेटी भऽ गेलै ले अंगना में सब काम आर कऽ ले हम आबै छियै दूरा पर से एहन बात सोचबो नहि करिहे देखै छियै टोला पर जाके कते दिन से कहै जाइ छै अबै लए काका के आहा की हाल चाल हिनके खोजै छलियन गोर लागै छियन हमरा हँ बुझलखिन हिनका एहि दुआरे खोजै छलियन जे मंगला बौआ भेंट भेल छलखिन बुझलखिन आ काकियो भेंट भेल छलखिन हँ ई जे ललिया बौआके जे एना बैठेने छथिन जे घरवला आकृति दारू पिए तऽ ताहि दुआरे ताहि खातिर छोड़ि देलकै तऽ बेटी धीके कते दिन राखथिन से पहिले कहू हमरो बेटी कहै छै एते सुन्दर लड़का कऽ देने छै से तऽ देखै छथिन आ ओहो कहि रहल छै जे हम ओकरा छोड़ि कऽ भागि कऽ चलि एबै बुझलखिन गाँव घरमे नीक संस्कार लोक नहि सीखै छै लेकिन खराब संस्कार सीख लै छै आँय हमर बेटी भागि कऽ चलि एलै तऽ आब हँ। ककरो बेटीमे कोनो एब हेतै आ ओ यदि भागि जेतै तऽ हमरे बेटीके नाम लागि तऽ जेतै केना नहि? नाम नहि नहि करतै हमरे कि नहि बेटीके करतै? नाम लागि से जेतै कहत पहिले, मतलब आँय? तोरा सबके कनिकबो ई विचार नहि भेला हमरा कहै विचार की आँय? नहि हेतै विचार तऽ हिनका सबके नहि छनि जे नहि नहि बेटीके तोरा बैठेने बेटी छथिन, सुना से कहत पहिले। तोरा बेटी के यदि ओहिठाम से भागऽ के मन हेतऽ तऽ हँ। दोख लगा देलका हमरा बेटी जमा के भागऽ के कहै छै उ जे देखै छी उ ओकर घरवाला दारू पियै छलै आ उ जे छोड़ि देलकै तऽ आब हमहूँ छोड़ि अच्छा देबै, तऽ हमहूँ चलि हमरे जेबै। जमा के कारण से तोहर कहि तोहर रहल छौ। तोहर जमा दारू छथिन। पिया लगला के आँय? ओकरा देखाउ से ओहो कहै छै आब तऽ बेटी के दोसर बियाह कऽ देथुन आ नहि तऽ ओही घर के भेज अच्छा देथुन। तऽ हम जे बुझलखिन? दोसर बियाह कऽ देबै तऽ तोहर बेटी ओहि घर में बैस जेतऽ हँ बस जेतै ओहि आँय? घर में तब कहलकै जे बुझलखिन? उल्टा पुल्टा किछु उल्टा बजने जाइ पुल्टा छी किछु- कथी उल्टा पुल्टा बजै छी आँय? नीक बात कहै छी हम तऽ उल्टा पुल्टा बजै छी नहि? बेटी के बियाह करबै हम आ नहि करबै हम ई हमर जिम्मेदारी तऽ छै ना गाँव घरमे ककरो तोहर बेटी बेटी रहै छै भागि तऽ जेतऽ मरतै। ताहिमे हमर दोख छै ए दोख हिनका बेटी के गलती है? छनि हमरा बेटी के गलती छै एकटा से तऽ दूटा किया चारिम हे पाँचम ओने काज हमरा करतै। बेटी के गलती तोरा बेटी के बुझलखिन? कान भरि देलका ए, कान भरि कथी देलका हमरा देतै? बेटी कहू फोन से बतिया लेने हेतन बतिया लेने हेता बतिया लेने किछु हेतन किछु बजने जाइ छै संस्कारहीन हैं? छै तेना बाल बच्चा के संस्कारहीन छै संस्कारहीन तोहर छै, बेटी सब एक संस्कारहीन हिनका हेता कहला से भऽ हैं? जेतै संस्कारहीन तोहर बेटी जेहने हेता गाँव घर के पूरा रे दोस्त बाप रे बाप, कते की दिन हाल मिलल समाचार रे? ए, कहाँ रहै छी की कहियो घरे पर रहै छियै काम एनी काज कतऽ? कहाँ? बस घुमही ला है तऽ चल ना हमरो घर बगले में है के आँय? चाय उय पी ली है घर हाँ जायके तऽ मन है लेकिन सोचै छियै अभी नहि जायब बुझलियै चल ना हमरा घर पर कोई है कन एकटा हमर बहिन रहै है हमर माय रहै हमर बाबू रहै से है तऽ हमरा सब पता है तोरा घर के बारे में आज से जानै छियै हमरा बारे में पता है गाँव घर बारे में तऽ अरे तोरा बहिन के शादी बियाह छलो कते हम आयल छलो नचलियो गनलियो ओहो, हाँ, हाँ, ई सब आ बहिन के जहाँ बियाह केली तऽ ओहो बारे में हम कहने रहियो ने तू भूल जाइ छी नहीं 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 से तो याद है तो चल ना चाय पी ली आँय? की चल अनी जेबे कर चल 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 कते दिन के बेटी के संगे किछु हेतै हमरे कहत कि अहाँके बेटीके कारण हमरो बेटी कहै छै जे हम सासुरमे आबि कऽ रहब नैहरमे रहब सबके कर्जा हम खेने छियै गई आब कते नाक कान कटेबै कते नाक कान कटेबै हमर गई आँय ककरो बेटीके संगे किछु होइ छै तऽ एकेटा कहै छै कि अहीँके ललिया बेटीके देख कऽ हमर बेटी कहैया जे हमहूँ भागि कऽ चलि आबब गई एहिसँ बढ़िआँ छै जे जहर तहर खा कऽ मरि रह जोगे, मरि रह जो। मायके किछु कहै छियौ तऽ माय नहि सुनै छी हमर गप। कथी सुनतौ तोरा, कथी सुनतौ, की सुनतौ तोरा? आय गई, घर वाली एहन होइ छै ने जे अपना प्रेममे अथी कऽ कऽ घरवलाके दारू तारू छोड़ा दै छै। तोरा बुते तऽ सेहो नहि भेलौ। आब कते हम बर्दाश्त आब नहि करबै? भेलै बाबू, तऽ हम की करी? सुनऽ ने। कथी सुनियौ तोहर? आब कथी सुनबै हमरा? मायके जे किछु सुन, कहलियै तऽ हम माय त्याग किछु नहि हम सुनै लए चाहै छी, किछु नहि सुनै लए चाहै छियौ। हँ, या तऽ चलि जो एहि घरमे आ कथी अहाँ एते हरदम बेटी पर ताबा सही रहै छै यौ? आँय, एते तऽ लोक पुतोह पर करबे ने करै छै, बेटी पर एते करतै? पुतोह पर नहि चलै छै, बेटी पर चलै छै। हँ, लगै छै एकरा कहै छै चलि जो एहि घरमे। उठल रहै छै बुढ़वा के, लगै छै मिर्गी उठल छै। जिंदगी भर बैठा के रखबै, जिंदगी भर बैठा के रखबै एकरा। एतबे तंग भेल छ ने हमरा से। सुनू। हँ, तऽ अपने छोट के दियौ। आँय, सुनू छोट के दियौ। बाबा, तऽ बात नहि समझाइयौ। एना जे करै छियै से एगो बात बुझलियै, गाँवमे तऽ भइए रहल छै। आ दाइ की कहलक से बुझलियै, आब नहि जेतै ओहि घर। हम कहलियै जे नहि जेबही तऽ सब नेते रहबही। हँ, जाय दुनू माय बेटी तऽ एतबा। सुनू ने, पहिले बाजऽ दिअ ने। तऽ कहलियै एते रहबही? तऽ कहै छै हँ। तऽ कहै छै, हम कहलियै तऽ केना रहबही? तऽ कहै छै जे कोनो देखी बियाह। हम कहलियै के तोरा से बियाह करतौ? तऽ कहै छै छै ने एगो लड़का। बियाह करतै? हाँ। बियाह एकरा, एकरा से बियाह करतै? हाँ। है, तोरा से के के बियाह करतौ? के के बियाह करतौ? भैया के दोस्त नहीं छै कलुआ, से अपने कहलकै कि लाली तोरा देख के हमरा माया लगे। सुनलियै यार? कलुआ गई गई, सपना देखै, सपना। ओ ओ ओ ओ ओकर चेहरा देखै छी, केहन छै, केहन छै? आय, ओकरा से बियाह करबै? तू तऽ गोरे नार से कऽ देने रहा, लेकिन सुख नहीं लिखल रहे तऽ भोग रहल छी। सुनू ने, एना करला से काम चलत? गई। बुधिया जे छियै, हैं बुधिया छै। देखै छी लाठी, देखै छी लाठी। नहीं मारियो यौ। है, तोरो दिमाग खराब भऽ आब गेलौ। जाहिमे ई खुश रहतै उएह काम करे के छै। एहन काज हमरा नहि करऽ के। ई अपन जिंदगी अपन फैसला केलकै ने, तऽ अहाँ उधियेबे बाप छियै, कते दिन अहाँ एकर रिस्क अहाँ लऽ सकै छियै? आब हमरा भी छल रास्ता मे। बाबू मैं काका, गोर लगै छियै। हाँ, कल चाय बनाता, जल्दी कल चाय बना। ए, एम्हर, एम्हर, एकरा कथी लऽ लऽ रे? कथी लऽ लऽ? चाय पीबै लेल निहर। चाय पियै लए दोकान नहि छलै, बाजार नहि छलै या। भेलै की? किछु नहि भेलै। तू एकरा भगा, एकरा भगा। आखिर बात की भेल? हँ, बात की भेल? दिमाग खराब केलक। की भेला चाचा, कोई दिक्कत? चाय बना ना, मैं 2 कप चाय बनाना। एम्हर बज्जर खसै चाय में। एम्हर आ, एम्हर आ, एम्हर। आब खोलि कऽ खाइए दै छियौ। आखिर बात की, हम कुछ बुझलिए नहीं। नहि बुझलियै? बुझबी कथी घंटा। अरे एने छोड़िए सुन, एकरा संग बियाह। बाप से कथी बुझबी? चुप। कहलियो कि तू जे एकरा लऽ के अयली से बात कोनो सुनलिही बुझलिही? गे, ओकरा लऽ के लिए दोस्त है हमर सब दिना से। ए, दोस्त नहि छियौ। एतऽ जे छै से चोच में चोच मिल रहल छै। की कहै छै बहिन आ जे हँ हँ गे माय, हम जे छै से भैया के दोस्त, तकरा से हम बियाह करबो आ उ हमरो चाहै छै, ओकरा हम चाहै छियै। ई अखन सब हमरा बात भऽ कहलकौ। रहल छै। हम नहीं चाहै छी। ई की सुनै छी? भैया, हम नहीं चाहै छी, तोर शपथ करै छी। वएह कहलकै जे तोरा देखै छी तऽ माया लगे। बाप रे बाप। आब केना हेतै? हाँ, हमरा खानदान में तऽ नहि चलै छल कि दोसर सिया छोड़ के दोसर सिया करे है। हम कहाँ करे ला तैयार छी? आ ओहो केहन छै, लेकिन आ की तोरा करबी? कोई नहीं पसंद भेलै, उहे करिकवा कर लुटवा पसंद हमरा भेलौ। पसंद नहि उहे छै। पसंद भेलो गे, जे लोक देखते कहते गहुआ में गेहूं में मरुआ फेटा गेली है। हाँ, लेकिन अच्छा एकरो से हमरा पूछे दे। दोस्त, इधर आता। की भेलो? की सुन रहल छी ई सब बात से पहले बता। सही। बाजू ने। सच सच बाजी है। बाजी सुनी ना। आइ तक हमरा डर भर आज नहि होइया, बुझल? आब हम सच बाजै छी। बोल, की बात है? आखिर तोरा दुनू में चक्कर की? हाँ, की बात चक्कर छै? देखा। बोलू। हम चक्कर बहुत दिन किछो जब नहि। कुमारे छला तभिए से हम एकरा से प्रेम करै छी, आँय? बुझल? आ हम एक तऽ दोस्त छै आ तोरा डर से हम नहि कहि पेलियौ कि हम एकरा से प्यार करै छियै, एकरा शादी केलही। आ तू तऽ शादी केलही, नाचे गाबै छलही, लेकिन ओकरा शादीमे हम कते कनलियै नहि देखलही तू, आ हँसै छलियै ऊपरके मन से। लेकिन आइ रहल नहि गेल तऽ देखलियै लालीके कने, तऽ हम कहि देलियै ई बात। सहीमे हम प्यार करै छी। बियाह करे ला चाहे छी हे? हँ, कऽ लेबै हम बियाह। करबी बियाह? ओकरे खातिर खुश तभी तक रखबी ही? हँ, रखबै। ई पहिले कहू, फेर कोनो चीज के अगर फेर दिक्कत नहि होतौ तऽ हेतै जे सोच लही। बियाह करबै आ तोरा तऽ कहबै सब कि किछु जे पता तोरा हौ। तो से छोड़ि देलको हन तऽ हमहूँ छोड़ि देबै। फेर अहाँ गुड्डा गुड्डी के खेलौना जलती नहि करि एके देबै। गाँवमे छी ने, हम छोड़बै किया? आ देखते रहिया, कभी एहि अङ्गना एतै, कभी ओहि अङ्गना रहतै। सुन, की करबह? आब दुनू खुश है तऽ बियाह करा दै छियै। इहो अपन घर बैस जेतै, दुआर बैस जेतै, की टेंशन एकटा हटि जेतै माथा पर। एकरो बियाह भऽ जेतै, सएह भऽ जेतै, हमहूँ अपन दोसर बियाह कऽ लेब। से एहो कहीं धोखा तोखा नहि ने देतै। धोखा कैला देते जब दुनू के पसंद है तब खुश तखन रहते। तऽ बुझी जे आओर बढ़िए भऽ जेतै। बढ़िए है कलंक एकटा हटि जेतै ओनाहिते लोक सब दूसै है। आ रुक हम तोहर सिन्दूर लऽ के तोहर आबै छी। दोस्त दाइ गे दाइ काका टेंशन नहि ला हम पूरा खुशी खुश रह कहलियौ एकरे खुशी में आ हमरो कहियो जे फेर कोनो दुख तकलीफ देतौ तऽ फेर एनाही नहि रहबियो ओकरे लए फेर कहबी जे हम तोरे इएह देरी शराब करब दै छै तो हमरा। आँय? लेकिन कान खोल के सुन ले जब ई अपना तोरा पसंद पसंद अहाँ छौ कैले ने, हमरा जाइ पूरा छै हमरा पसंद जो खुशी खुशी से अपना रही है फिर दोबारा नहीं है घुर के। जा जब पसंद है तो दुनू खुश रहो। बैठ बैठ ले मांग भर बैठ। एक दैबा हो दैबा केहन कलंकनी भऽ गेलै से नहि जानि। चारि अरे आब मुँह बंद करू ना। 5 भऽ गेल उठ प्रणाम कर। आ, खूब खुश रह। भऽ गेलै। हाँ जो जो हाँ जा सब दाइ गे दाइ लेकिन हमरा जाउ नहि ने पता की ठीक रहम नाक ठीक तऽ चाय कटाइए कथी देलहुँ पीबा हमरा सब। चाय के साथ साथ पूरा बकर खानी दऽ देलियौ। चल चाय पियै छथिन। बाप रे बाप आब जेना बुझाइ कि दिमाग हमर हल्का भेला बाबू हौ टेंशन हटि गेला माथा पर से बोझ भगवान सात घर दुश्मन के बाल बच्चा बेटी दिहो लेकिन हमरा से कल मुही अच्छा। कलंक नहीं जगती नहीं दिहो। जे भेलै से निकल जो अंदर। हाँ अरे बौआ हाँ बाबू ई घरेमे लड़का छलैया आँय? आ तखन जे छै से हम ई 7 गाँव पार कऽ कऽ गेलियै कहिए घर में छलै कि गाँव में छलै? नहि नहि आँय? गाँव भेलै तऽ घरे भेलै ने रे घरे भेलै ने। जे भेलै से नीके भेलै बुझलह ओहो खुश रहतै हमहूँ सब खुश छी। जल्दी सन कोनो घटक के बोलाब आ हमरो बियाह के फिक्स कऽ दह। उहे छोरी चक्कर में हमरा बियाह नहि होइ छै। अखन 6 महीना रुकि ना जो। नहीं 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 इस 1 से 2 महीना में जल्दी दिन तय करब।